जितिया पाबनिके सभ गोटेके हार्दिक शुभकामना दै छी। जितिया पाबनि केना कयल जाइ छै से तऽ सभ घरके अलग अलग नियम छै, लेकिन साधारण तौरपर जितिया पाबनि केना होइ छै से हम बता रहल छी। जितिया पाबनि ओना सप्तमी, आसिन मास सप्तमीके दिन नहाय खाय होइ छै, जाहिमे सभसँ पहिले नहाय कालमे तेल खरी चढ़ायल जाइ छै। तऽ खरी नहि मिलै छै, खरी नहि मिलल यदि तऽ लोक सरिसोहो पीस कऽ से चढ़ा सकै छथि। आओर झिङ्गुनीके पत्ता नहि मिलै छै तऽ केरोके पत्तापर चढ़ा सकै छै, तऽ ओहिमे कोनो बात नहि छै। बहुत तऽ नहि मिलत तऽ लोक फूलोके पत्ता रहै छै तऽ ओहूपर चढ़ा सकै छथि। आओर से तहूसँ नहि होइ छै तऽ ठोङ्गा जे बिकाइ छै, तऽ ठोङ्गावला जे रहै छै तऽ ओहूमे लोक चढ़ा सकै छथि। किए तऽ जेना सुविधा रहतै तहिना ने लोक चढ़ेतै। चढ़क चाही तेल खरी तऽ ओ तऽ नहाए कालमे तेल खरी लोक चढ़ा लै छथि, माथा धो कऽ अबै छथि आङ्गनमे, से चूड़ा दही चढ़बै छथि, चिन्नी मिठ्ठा जकरा जे छनि से फल फूल चढ़बै छथि। आ ओ तऽ अपन अपन घरके नियम छै, लेकिन साधारणतमे लोक दही चूड़ा चिन्नी चढ़बै छथि, केरा मिठाइ ईसभ धऽ कऽ से जितवाहनके चढ़बै छथिन आ चील्हो होशियारोके। आ जिनकर जे सास छथिन अखन प्रेजेंटमे, तऽ ओ तऽ खाली चिल्हो होशियारोके चढ़ेथिन आ जितवाहनके चढ़ेथिन। आ बाँकी जिनकर नहि छथिन सास, तऽ ओ हुनका तऽ पितर पितराइन सभके चढ़ाबऽ पड़तनि। तऽ ओ तऽ जेना परिवारमे चढ़ै छनि तेना ओ सभके चढ़ेथिन। साउससँ लऽ कऽ नैहर सासुर सभके चढ़ै छै पितर पितराइनके, तऽ से लोक चढ़बै छै। ओकरा बाद से खानामे लोक खाइ छै तऽ उएह ओलके तरकारी, नुनियाके साग, सतपुतिया आ मड़ुआ रोटी, माछ। ई जरूरी नहि छै कि माछ खेबाके छै, लेकिन लोक कहै छै जे माछ खेबाक चाही। तऽ जिनका जेना सुविधा हेतनि सुविधा अनुसार खेथिन, ओहिमे कोनो नहि छै। मेन तऽ छै कि व्रत सही। भोरमे से खीरा आ पान आ सुपारी चढ़ै छै, तऽ लोक भोरमे इएह चढ़बै छै। तऽ बहुत आदमीके भोरेमे चूड़ा चढ़बै छै, तऽ ओ तऽ अपन अपन घरके नियम छै, लेकिन साधारणतः भोरमे पान आ खीरा आ सुपारी चढ़ै छै। ओकरा बाद लोक औठगन करै छथि, दही चूड़ासँ औठगन कऽ कऽ धुरखुरमे पानि पीबै छथि। तऽ ई तऽ भऽ गेल, मतलब सप्तमीके भऽ गेल। अष्टमी दिन व्रत रखै छथि निखण्ड। जखन तक अष्टमी रहतै ताबे तक हुनका सहऽ पड़तनि। तऽ जिनका छनि से ओहि दिन कथा सुनती तऽ नया साड़ी कपड़ा लत्ता पहिर कऽ सुनती। आओर ओना छै कि लोक अमनिया रखैए साड़ी तऽ सेहो पहिर कऽ अपन कथा सुनि सकै छथि, ओहिमे कोनो ई बात नहि छै। बहुत आदमी घरमे ओहिना हाथमे अपन प्रणाम कऽ कऽ आ धूप दीप जरा कऽ लोक कथा सुनै छथि। बहुत आदमी आब डाली भरै छथि, तऽ ओ तऽ अपन अपन घरके नियम छै, ओहिमे तऽ हम नहि किछु कहि सकै छी। जिनका घरमे जेना होइत हेतनि से कनि अपन जानकारी लऽ लेथिन तऽ ओ कथा सुनथिन। आ निर्जला रहऽके छै, एहिमे कोनो चीजके खाय पियऽके नहि छै, ने मुँह धोअके छै। लोक तऽ कहै छै खरो नहि खोटक चाही। तऽ ओ दिन राति निर्जला सहथिन। जखन नवमी चढ़तै तखन नवमी उतरि, नवमी अष्टमी उतरि जेतै, नवमी चढ़तै तखन हुनका मुँह धोअके छनि। तखन ओ मुँह धोथिन, नहेथिन आ नहा कऽ से फेर ओ से अक्षत अँकुरी आ खीरा चढ़ेथिन। खीरा चढ़ा देथिन, ओकरा बाद से फिर घरमे जे खाना बनतनि, भात दालि तरुआ तीमन, जिनका जे अपन बनाबऽके हेतनि से बनेथिन। साग तऽ ओहिमे जरूरी छै, अच्छा अँकुरीवला साग आ साग जे मिल जाय। ओना गेन्हारीके साग लोक कहै छै खाइ छै, पोरोके साग, जे साग मिल जाय, साग खेनाइ जरूरी छै। तऽ सभसँ पहिने चील्हो होशियारोके लोक सेहो दऽ देल जाइ छै खाना, ओकरा बाद ओ अपने से खाइ छथि। जे व्रत करै छथि से अपने खाइ छथि, फेर बाल बच्चा खाइ छै। सभसँ पहिले अँकुरी खायके रहै छै। अँकुरी खीरा खा कऽ तखने ओ खाना खेथिन। चिल्हो होशियारोके दऽ कऽ तखन ओ खाना खेथिन। जितवाहनसँ गलतीके माफी माँगि लेथिन, पितर पितराइनसँ गलतीके माफी माँगि लेथिन जे जतेक हम जनै छी से कऽ रहल छी आ हमरासँ गलती होइत हैत तऽ जितवाहन चिल्हो होशियारो अहाँ माफ कऽ देबै। से कऽ कऽ प्रणाम कऽ कऽ आ एकरा बाद ओ अपन खाना खेथिन। इएह जितियाके साधारण तौरमे जितियाके हम बता रहल छी। आओर बाँकी जिनका जे घरमे होइत हेतनि से करथिन, ओहिके तऽ नहि हमरा जे जानकारी अइ तऽ से हम अहाँके दऽ रहल छी ई जानकारी। तऽ जितियामे एतेकमे कोनो गलती भेल हैत तऽ माफ करब आ प्रणाम करै छी सभगोटेके।